दोकान में देखी तऽ ने गुड़ छै ने किछो छै, दोकान में सठि गेल छै। कहिया लाबी? हम ही टा बेटा छौ, कहिया आनबी? सब दिना हमरे कहलहुँ आन गरे। तऽ के जेतै लाबै लए? अपने से चलि जो। किछो छै, दोकान खाली भए गेल छै, पड़ा कर कुछो नहि छै। जखनी जा मन भेल सएह बजऽ लगल। काकी, गोर लागै छियो। खूब खुशी रह। और रामलाल भैया, की हाल चाल? खूब खुशी। ए यूनिस भाई, यूनिस भाई, मैं गेनिया गे। गोर लागै छियो काकी। खूब खुशी रह, हमर खूब। माय खड़ा छै, फिरोजा खातून। ए तोहर माय खड़ा भेलै? हाँ। अभी कोन छाप छ? फूल छाप, पुला छाप, जे पुल चढ़ के जाइ छै गाड़ी बुझि घोड़ा गेलियै, पुला वएह छाप। छाप छियै। हाँ, पुल छाप। ए आ नाम कथी छै? फिरोजा खातून हमर नाम, मोहम्मद यूनुस। अइ मुखिया पद में खड़ा छा? हाँ, मुखिया पद से खड़ा छै। मैं गे। हाँ। जेने एकर मैं तेने हमर मैं, तेने तू हमर मैं। बराबर। मैं गे, जीत जेता तोहर मैं यूनिस, जनता का दुख नहीं ने देबा? नहीं, कहियो नहीं। जनता के दुख सुख में साथ रहबा ना? हमेशा साथ रहबै। कहो जनता के गोल लग के। गोर लागि के कहै छियौ। ओकरे देबै वोट। क्रमांक संख्या 5। तोरे माय के छाप में हम वोट देबै। क्रमांक संख्या 5, चुनाव चिन्ह पुला छाप। आ माँ के नाम कथी कहलिए? फिरोजा खातून। फिरोजा खातून। नामे रहते पुला छाप। पुला छाप। ओही में बटम दाबि हाँ, देबै। हाँ। नहीं, हम बाजार नहीं जेबो, हम जाइ छी यूनुस संगे एकरा माय के प्रचार करै लए। जो हम अपने दोकान बंद कए दै छियै, से ले आनबै बाजार से तब खोलबै। पुला छाप जिंदाबाद, जिंदाबाद, पुला छाप जिंदाबाद। पुला चलो। छाप जिंदाबाद। ए यूनुस जी, माँ के नाम कथी कहलिए? फिरोजा खातून। फिरोजा खातून। जिंदाबाद, जिंदाबाद। फूल छाप। जिंदाबाद, जिंदाबाद। पुला छाप जिंदाबाद, पुला छाप जिंदाबाद, फिरोजा खातून जिंदाबाद।